ई खजूरी चौक छै, अर्थात खजूरी फ्लाईओवरके नीचाँमे। आओर ई जे उत्तर पूर्वी दिल्लीके जे तमाम दंगा प्रभावित जे क्षेत्र छै ताहिके एकटा की पॉइंट कहि सकै छियै, जाहिठाम अहाँ हम राजीव जीके कहबनि कनि पैन कऽ कऽ जे छै से चीजके देखाबथि। आओर एहिठाम अहाँके दिल्ली पुलिस आओर सी आर पी एफ के डिप्लॉयमेंट, अर्थात बहुत भारी संख्यामे एहिठाम तैनाती कयल गेल छै। आओर एहिठाम लगातार जे फौजके ऑफिसर्स या फेर मीडियाके जे लोकसभ छथि, ओ लगातार हुनका लोकनिक ई केन्द्र छनि आओर एहिठामसँ लोक अबै छथि आओर आगाँ जे छै से रिपोर्टिंग कऽ कऽ जाइ छथिन। तऽ कुल मिला कऽ 23, 24 आओर 25 जे एहिठुनका समय छलैए, ओ बहुत खराब स्थिति छलै। आओर एकरा कोन तरहे शब्दमे वर्णन कयल जाय, ओ कोनो शब्द नहि छै। रिफ्ट दुनू तरफसँ जे छै से एक तरफसँ कोनो चीजके शुरुआत, दोसर तरफसँ ओकरा रिटेलिएट केनाइ, अर्थात क्रियाके प्रतिक्रिया। आओर ओहिमे जे नुकसान छै, ओ नुकसान जखन होइ छै तहन नुकसान पक्ष देखि कऽ नहि होइ छै। तऽ स्थिति 3 दिनके बाद हालाँकि गाड़ी घोड़ा जे छै से धीरे धीरे चलऽ लगलैए, मुदा स्थिति अन्दर जे छै से एखनो बदसँ बदतर छै। तऽ हमरा सब एहिठामसँ अन्दर चलै छी आओर अन्दर ओहि तमाम जगहपर जेबाक हमरा सब कोशिश करब, जाहि जगहपर बहुत बेसी प्रभावित। ई दिल्ली पुलिस ट्रेनिंग सेंटर, दुखबीरपुर रोड छै आओर एहिठाम अपने सब देख सकै छियै जे दूटा गाड़ीके एहिठाम जरा देल गेल छै। हालाँकि बहुत रास जे छै से जे एहिठामसँ ईंटा पत्थर या एहन तरहक चीज सब छलैए, तकरा एहिठामसँ हटा देल गेल छै। सम्भवतः ई एकटा पिकअप वैन आओर ई दोसर ऑटो, तऽ ई दूटा गाड़ी एहिठाम जरि कऽ राख। आओर बहुत हद तक जे छै से चीजके हटेबाक कोशिश कयल जा रहल छै, लेकिन ई फलसँ लादल गाड़ी छलै, जाहिमे देख सकै छियै अंगूर अहाँ सबके देखा रहल अइ आओर एकरा आगि लगा देल गेल छै। आओर पूरा रास्ता जे छै, हालाँकि रास्ताके साफ करबाक कोशिश भऽ रहल छै, लेकिन तैयो एखनो जे एहन एहन तरहक मलबा छै, ओ अहिना एहिठाम व्याप्त छै। ई उएह दिल्ली पुलिस ट्रेनिंग रोड छै आओर ओहि रोड पर आगाँ आबि कऽ जे छै से एहिठाम एकटा आओर गाड़ी अहाँके जरल राख जे छै से एहिठाम गाड़ी भेल। हालाँकि एकरा साइड कऽ देल गेलैए, लेकिन देख सकै छी जे कोन तरहे कोशिश करै छी जे आखिर कोन गाड़ी छै। ई वैगनआर छै ई आ वैगनआर एकरा जरा देल गेलैए। आगाँ एकटा आओर गाड़ी छै। हम राजीव जीके कहबनि जे ओ आगाँ तक आबथि। आओर सम्भवतः डिजायर जे छै से ई देखने जा रहल छै। आओर स्थिति केहन रहल हेतै से बस कल्पना अहाँ सब कऽ सकै छी, एहिसँ बेसी आओर किछु नहि कहल जा सकैए। ई डिजायर छै आओर स्थिति कोन तरहक छै से अपने सब देख सकै छियै। बहुत खराब स्थिति छै। आओर एकरासँ आगाँ आओर एहिठाम एकटा गाड़ी छै जरल। हम राजीव जीके कहबनि जे ओहो ठाम शॉर्ट बनाबैत चलथि। आओर दुनू तरफसँ पश्चिम जे छै से मुस्लिम समुदाय आओर पूब एहिठाम पूरा हिन्दू समुदाय, बीचमे रोड एकटा बैरियर छलैए जे दुनू समुदाय एक दोसरपर आबिकऽ पथराव करैत छलै। हालाँकि एहिठाम सी आर पी एफ आओर दिल्ली पुलिसके ट्रेनिंग सेंटर या फेर कैम्प छै, तऽ ताहि दुआरे बीचमे कने काल स्थिति कनेक दूर जे छै से सामान्य रहलै, मुदा स्थिति कतेक भयावह भऽ सकै छै या कतेक भयावह छै, ओ वीडियो बजै छै, ओ तस्वीर बजै छै। आओर देख सकै छियै एकटा आओर गाड़ी एहिठाम खाक भेल। आओर एकटा नहि, एहिठाम किछु मोटरसाइकिल सेहो छै। दूटा बाइकके अवशेष एहिठाम देख सकै छी। एहिठाम दूटा जरल बाइक आओर ओकरा बाद एकटा ई ई गाड़ी, इहो खाक भेल जे छै। तऽ लगभग एतेक दूरमे जे छै से ई एतेक एहन विकट स्थिति छै। एम्हर पुलिसके डिप्लॉयमेंट सेहो देख सकै छियै जे लगातार पुलिस गश्तपर। आओर बहुत खराब स्थिति छै, बहुत दुर्दान्त स्थिति छै। एकरा जतेक शब्दमे वर्णन कयल जाय, 4 दिनके बादो हालाँकि स्थिति कनेक सामान्य भेलैए, मुदा एखनो जे छै से स्थिति बदसँ बदतर छै। एकरा शब्दमे जे छै से वर्णन नहि कयल जा सकैत अछि। चलै छी हमसब आगाँ, देखै छी आओर आगाँके की केना स्थिति छै। ई रोडके जे रोडमे हमरा सब एखन तक छलहुँ हँ, ओहिके ई अपोजिट साइड अर्थात उल्टा साइडमे एहिठाम एकटा स्कूटी देख सकै छी जरल, आओर एकरासँ इतर जे छै से ओहिठाम एकटा आओर गाड़ी छै जेहो ओहोमे आगि लगा कऽ जरा देल गेल छै। तऽ कुल मिला कऽ कतेक गाड़ी जरलै, कतेक नुकसान भेलै, ई कहब बहुत मुश्किल छै। ई आगि किएक पसरलै, ई एकटा विचारके बात छै, एकटा विचारे सोचैवला बात छै। एहि दुआरे विरोध आखिर कथीके भऽ रहल छै? जाहि चीजसँ, जाहि कानूनसँ ककरो कोनो लेना देना नहि छै, खास कऽ जे हिन्दुस्तानी नागरिक छथि। मुदा एहिमे मीडियाके किछु भाग जे जबरदस्ती एकरा जातीय रङ्ग दऽ कऽ एकरा एहि प्रदर्शनके लगभग 70-75 दिनसँ, 80 दिनसँ लगभग एकटा शाहीन बाग बनेलकै, आओर ई शाहीन बागके नतीजा छै जे आधा किलोमीटरके अन्दरमे कोन तरहक ताण्डव छै ओ अपने सब देख सकै छी। एकटा आओर स्थिति, एकटा दृश्य कोन तरहक भयावह रहल हेतै से अपने सब देख सकै छियै। आओर इको छै, ई इको अहाँके 3 2 5 1 6 7 सीटर इको छै। आओर ओकरासँ अलावे जे छै से हम राजीव जीके कहबनि एक बेर फेरसँ ओहि साइड आबथि, आओर ओहि साइड आओर एकटा बाइक आओर आगाँमे 3-4 टा आओर गाड़ी जे छै से जरल छै। तऽ कुल मिलाकऽ एहि रस्तापर जतेक दूर तक नजरि जा रहल छै सिर्फ एहने ताण्डव भेटत। एकटा इहो ठाम मोटरसाइकिलके अवशेष कहि सकै छी, आखिर कोन तरहसँ जे छै से आगि लगायल गेल छै जकरा अपने सब देख सकै छी। आओर आगाँमे आओर 3 टा गाड़ी अहाँके आओर आगाँ भेटत। कुल मिलाकऽ जे स्थिति छै, बेशक अखन फौजके डिप्लॉयमेंट, अखन पैरामिलिट्री फोर्सेसके डिप्लॉयमेंट छै एहिठाम, केंद्र अर्धसैनिक बल, केंद्रीय रिजर्व पुलिस बल और दिल्ली पुलिस, रैफ आदि के मुस्तैदी के बाद स्थिति धीरे धीरे सामान्य भऽ रहल छै। मुदा जे मनके खाइ छै, जे एकटा खाइध दुनू समुदायके बीचमे बनि गेल छै, ओकरा मेटनाइ या ओकरा भरनाइ, ओकरा पटनाइ एतेक सहज बात नहि छै। एहि दुआरे इहो ठाम देख सकै छियै एकटा आओर बाइक, आगाँ फेर एकटा बाइक, ओहिके बाद एहिठाम फेर एकटा पिकअप वैन। आओर ई ग्राउंड जीरो रिपोर्टिंग छै। ग्राउंड जीरो कोशिश हमरा सबके अइ जे ओ तमाम नुकसान जे छै ओहि नुकसानके हमरा सब लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आबी। एहिठाम फेर एकटा गाड़ी अहाँके खाक भेटत, देख सकै छियै। आओर ओकरा बाद जतऽ हमरा सबके लागैए कि जे बस आब आगाँ नहि हेतै, ओहिसँ आगाँ जे छै से आओर 3 टा 4 टा फेर हमरा सबके चीज देखाइए। आगाँ आओर 3-4 टा गाड़ी अहाँके अहिना खाक भेल रस्ताके दुनू साइड। तऽ जानि सकै छियै जे कोन तरहक स्थिति रहल हेतै। आओर एहिठुनका जे लोकसभ छथि, चाहे ओ जाहि समुदायसँ होथि, हिन्दू होथि, मुसलमान होथि, एहि एरियामे रहनिहार लोकसभके जीवन की रहल हेतै जाहि जगहपर एहि तरहेँ उत्पात मचायल गेलै, ओकर बादके स्थिति की छै, नुकसान ककर भेलै आओर एकर मूल्यांकन के करतै? तऽ ई कहब जे छै से बड़ा कठिन छै, कारण आदमी एक एक टका जोड़ि कऽ कोनो चीज खरीदै छै अपन रोजगार करबाक लेल, अपन जीविकोपार्जन करबाक लेल। ई एकटा ऑटो ओहिठाम टेम्पो आखिर कोना कऽ एकर मालिक जे छै से या तऽ किस्तपर उठेने हेता या टका जोगा कऽ जे छै से ऑटो खरीदने हेता, जाहिसँ हुनकर परिवारके भरण पोषण होइ छनि। मुदा एक झटकामे जे छै से एहिठाम आगि लगा देल जाइ छै आओर ऑटो खाक भऽ जाइ छै, खकसियाह भऽ जाइ छै। तऽ जखन एहन कोनो साम्प्रदायिक दङ्गा होइ छै तऽ नहि ओ जाति देखै छै, नहि धर्म देखै छै, नहि समुदाय देखै छै। एकटा आओर ऑटो एहिठाम राजीव जीके कहबनि कि एकरो एस्टैब्लिश करथि। आओर एकरासँ आगाँ आओर दूटा गाड़ी, आओर ओहिके बाद फेर एकर दहिना तरफ जे छै से एकटा गाड़ी एहिठाम जड़ल छै। कोन अवस्थामे छै, स्थिति की छै से देख सकै छियै। एहिठाम एकटा आओर गाड़ी, आओर एकरा बाद फेर एहिठाम एकटा आओर गाड़ी। तऽ लगले लगले दूटा जे छै से एहिठाम जड़ल खाक भेल। एहिठाम शायद सम्भवतः ई डिजायर हेतै, स्विफ्ट डिजायर। आओर जेना लगै छै हमरा सब कोनो भङ्गारमे आबि गेल छी आओर ओहिठुनका हमसब दृश्य कवर कऽ रहल छी। एहिठाम एकटा मोटरसाइकिल भेटत। ई मोटरसाइकिल छै, जरल मोटरसाइकिल। राजीव जीके कहबनि एकरा एस्टेब्लिश करथि एहि मोटरसाइकिलके। आओर तकरा बाद फेर एहि मोटरसाइकिलके बाद एकरासँ आगाँ ओहिठाम फेर एकटा डिजायर ओहि साइडमे ओहिठाम जरल छै, ओकरो देखल जाय। हमसब कोशिश करबै जे ओहोठाम तक पहुँची आओर ओकरा बाद फेर ओ जे दृश्य छै से अपने लोकनिक सोझाँ लऽ कऽ आबी। बहुत दुर्दान्त स्थिति एकरा कहि सकै छियै, कारण जाहि तरहक आगिजनी, जाहि तरहक तोड़फोड़, जाहि तरहक हिंसा एहिठाम कयल गेल छलैए। आओर बेर बेर वएह चीज कहि रहल छी कि जतऽ लागै छै कि नहि आब ई शायद खतम भऽ जेतै, ओहिठामसँ आगाँ आओर देखाइ छै जे नहि फेर आगाँ बहुत रास चीज जड़ल छै। तऽ एहि वीडियोमे अहाँ सबके देखाइत हैत जे दिल्लीके कतेक बदरङ्ग बना देल गेलै, जे दिल्ली दिलवलाके शहर कहल जाइ छै, ओहि शहरमे एकटा सी ए के एकटा एहन जातीय उत्पात मचायल गेलै जाहिके बाद जे छै कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि, कहबामे कोनो हर्ज नहि, कारण भारतीय मीडियामे एकटा समुदाय विशेषके लऽ कऽ जे छै से बहुत रास सॉफ्टनेस रहलैए। लेकिन आइ तमाम तरहक राजनीतिक दल या फेर एहिठुनका जे मुख्यमंत्री या ओ तमाम लोक छथि शान्तिके अपील करै छथिन, राजघाटपर जाकऽ बैसै छथि, लेकिन जखन 68 दिन तक, 70 दिन तक, 75 दिन तक, लगभग 80 दिन तक एहिठाम शाहीन बाग होइ छै तऽ केओ गोटा समझबैके लेल नहि जाइ छै। टी वी चैनल्सके जे जिम्मेदारी छै ओ टी वी दू हिस्सामे बँटि गेल छै, एक हिस्सा जे प्रो गवर्नमेंट छै, दोसर हिस्सा जे एंटी गवर्नमेंट छै। जरूरत छलै एहिठाम जे एहिठाम संवेदनशील रिपोर्टिंगके जरूरत छलै, ओहि आदमी सबके बतेबाक छलैए जे सी ए ए सँ एन आर सी के कोनो लेना देना नहि छै, सी ए ए सँ एन पी आर के कोनो लेना देना नहि छै। एहिठाम जरूरत छै योगेंद्र यादव सन सन जे नेता छै तकरा पर अंकुश लगाबैके, जे हाथके 5 अङ्गुरी दऽ कऽ बताबै छै जे N C R, C A A, N R C, N P R, फलाना ठिमकाना का पहला, दूसरा, तीसरा, चौथा, पाँचवा ये है। एहन एहन तरहक आदमी पर जे छै से अंकुश लगायल जा सकै छलै, लेकिन ओकरा नहि लगायल गेलै। जाफराबाद मेट्रो स्टेशनके नीचाँ आओर सबसँ बड़का बात एहिमे स्त्रीगणके ढाल बनायल गेलै, एहि दुआरे जे स्त्रीगणके अगर आगाँ कऽ कऽ चलबै तऽ जल्दीसँ केओ रिटेलिएट नहि करतै, जल्दीसँ केओ क्रियाके प्रतिक्रिया नहि देतै। आओर जाफराबाद मेट्रो स्टेशनके नीचाँ ओहि औरत सब, महिला सबसँ जखन मीडियामे बाइट लेल जाइ छलै तऽ मीडियाके ओ महिला लोकनिके ई कथन छलनि हेँ जे हमरा बादमे जाकऽ जे छै से डिटेंशन सेंटरमे जे हमरा सबके तकलीफ हैत ओ तकलीफ हम एखन झेलैके लेल तैयार छी। एहन एहन तरहक जे छै से जहर भरि दै छै। एकटा कथित रूपसँ वीडियो सामने आबै छै जाहिमे 2 साल 3 सालके बच्चाके सङ्गे देशके पूर्व कानून मंत्री सलमान खुर्शीद आज़ादीके नारा लगा रहल छथिन। ई देश परतंत्र छै? आखिर सलमान खुर्शीद जे देशके पूर्व कानून मंत्री रहि चुकल छथि हुनका कोन चीजके आज़ादी चाहियनि? आओर अगर ओहन ओहन तरहक चीज हेतै तऽ फेर केओ कपिल मिश्रा आबिकऽ रिटेलिएट करतै ओहि चीजके। जरूरत छलै एहि चीजके संवेदनशीलतासँ लेबाक, लेकिन एहिठाम आगि लगायल गेलै, एहिठाम पसाही लगायल गेलै। आगाँ आओर बहुत रास चीज छै। एहिठाम आज़ादीके मांग होइत रहलै आओर ओहि आज़ादीके ई नतीजा छै जे सैकड़ों नहि हजारोके संख्यामे एहन एहन आज़ादी रोड पर जे छै से छिड़ियायल भेट रहल छै। 32 आदमीके एखन तक जान जेबाक जे छै से आधिकारिक पुष्टि भऽ गेल छै। ओकरा बाद सैकड़ोके संख्यामे लोक घायल छै। आखिर एकरा लेल जिम्मेदार के? कारण दंगामे जखन केओ मरै छै, कोनो नुकसान होइ छै, तऽ भीड़के कोनो जाति नहि होइ छै, भीड़के कोनो धर्म नहि होइ छै। जे परिवारके ई नुकसान छै ओ परिवार अहिना सिसकैत रहि जेतै। राजनेता चाहे ओ सत्ता पक्षके होथि या विपक्षके होथि, हुनकर राजनीतिक जे मनसूबा छलनि हेँ ओ पूर्ण भऽ गेलनि, लेकिन ओहि आदमीके जे आह छै, ओहि आदमीके जे टीस छै, ओ साल दर साल जे छै से 2020 के ओहिना याद रखतै। सहयोगी सरोज कुमार मिश्र और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, तुकमीरपुर, दिल्ली।